बनेलियै ने तरुआ आरू। तरुआ? आ कटहर आनि देलियै, ओहिमे आलस दए कऽ रामझुंगनी तरुआ, अरवा चाउर के भात बनेलियै की? कथी पर बनबै? मगर कथी बनबै छै? कुल्हा पर। कुल्हा पर? हमरा ओतऽ गैस पर खाना बनै छलैया आ ओहिमे की हमर हमर भौजी बनबै छलैया, माय, दीदी सब हमर, हम खाइ छलियै। हम कुल्हा पर। ओहि ओतऽ के नियम एहिठिना लागू करै लए चाहै छी? चिन्है छी हमरा बाप का? चूल्हा कौल्हा पर तऽ हम कहियो कैनही नहि छी। तऽ कथी पे करबी चूल्हा अपने? गैस पर। गैस पर कहब तऽ कहुना कहुना हम दालि भात तरकारी पका देब। हे, गैस कतऽ से दे अखनी तुरंत? ए, पाइ रहै छै तऽ की नहि भेटै छै? तऽ पाइ हमरा लए छै? बाबू छै मालिक अखनी। हमरा अखनी मालिक बने के कोनो सपना नहि छै। तऽ बाबूके कहियौ। सुनू ने। बाबू छै तऽ बाबूके अगाड़ीमे दूटा गलतियो कए देलहुँ, नहियो काम करलहुँ तऽ छजि जाइ छै। सब चीज अपन बुढ़वा सम्हारै छै। आ अखनिए से जे ऑर्डर चलबै छै, गैस हे ई फलना चिलना, ओते मुँह पुरखी नहि करू हमरा लग। तऽ हमरा से चूल्ही पर खाना नहीं बनावल है। हे, चलू ने, हमहूँ ओरिया दै छी। तऽ चलू, हम बैसै छी, अहाँ बनायब। लेकिन बाबूके बुला के पहिने कहि दियौ कि गैस आइ आबऽके चाही, नहीं तऽ अहाँ से बनायब चूल्ही कौला पर आ हम बैस के खायब। अरे, चूल्ही कुल्हा पर बनबै छै तऽ अपने ने पैसा बचतै 2 टका ये। हमरा से नहीं होत। हम कहियो कैनही नहीं छी जे कऽ के देब अहाँ सबके। मगर ओहिमे का जरना देतै, सलाइ बारि देतै, धर कते ओहि पर कऽ देतै, अथी देतै, बर्तन देतै, ओहिमे चाउर देतै, तऽ ई नहि होइए कयल अहाँके? ना, हम गेल छलियै एक बेर। एक बेर हम सोचलियै कि करै छी, देखियौ ने, या सलाई जहिना मारलियै तहिना साड़िए पर पड़ि गेलै, आब जरि गेलै, कहू। आ गैस पर नहि जरतै? ना, गैस पर तऽ कुर्सी पर लोक बैस के तहन खाना बनबै छै ने। आ ई साड़ी जरि गेलै, देखियौ तऽ। हँ, ई कते के साड़ी रे बियाह में ई? केतनो साड़ी के साड़ी रहै, लेकिन जरि गेलै ने। जोगबनी से आनने रहियै, 750 भारू टका मोहर में, नहि, भारू में। देखियौ, जरि गेलै। एहिना एहिना के सब चीज तू जरा देबी। एहि लए कहै छी कि गैस हमरा मंगवा दिअ, हम गैस पर खाना बनायब। बाप रे, गोर लागै में जे देलकै अंगूठी, कते नीक लगै छै। चलू ने, दुनू गोरा मिल कऽ बना लेबै ये। तऽ गैस कखन लेबै चूल्हा? गैस पर अहाँ खाना नहि नीक अछि। ना, तऽ हम नहि जायब, हम नहि बनायब, रह दियौ। केहन आदमी छै, बाते ने बुझी। आइ रौ, तू सब हमरा चैन से सुतऽ नहि देबै। दलान में कहलियै कनि ओंघ रहबै, हल्ला पर हल्ला, हल्ला पर हल्ला, हरदम घर में हल्ले होइत रहतै तब विचार विमर्श कखन हेतै? हे, फोकटिया हल्ला छी। कथी के हल्ला छी? हम मुँह बुझबै कनि। कहै छियै कुल्हे पर खाना बना लिअ, कहै छै कए दिनसँ हमरा आँखि गड़ियाइए, सलाइ बारली नुआ एते जरि लेलकै, तऽ कहै छै कथी पर बनायब? कटहर आनि कऽ देलियै, राम झुंगनी। मतारि नहि सिखौलकै खाना पकबै लए से? कहै छै बाबू, हमरा गैस पर होइ छै, चटाक चटाक सिना बना लै। कुल्हा पर नहि होइ छै? कुल्हा पर कनि समस्या होइ छै आँच पजारैमे। कुल्हा पर नहि होइ छ? ना। कनि गैस पर भऽ जेतौ? हँ, गैस पर भऽ आ देख, कुल्हा तऽ कनि नीको छै आ कुल्हा के खाना कते नीक लगैत रहै छै, आँय? हँ। गेल छली बाबूजी कुल्हा धराबऽ, लेकिन देखथुन ने, साड़िए में आग धने नहि सॉरी छलै। जरि गेलै, ई दखनी बचि गेलै कनिए सुन लए। सुन सुन, ई तऽ साड़िए मे धलको ने, आ गैस तऽ बड़का विस्फोटक अथी छियै। एको रति गड़बड़ सड़बड़ हेतौ तऽ डैम सिन उड़ि जेतौ, घर सर सब उड़ि जेतौ। कहै छै पाइप आरू लीकेज नहि होइ छै ने तऽ नहि फरक पड़ै छै, तऽ पाइप आरू नहि आनि देल। नहि से चला लेतै तऽ हमरा आने ला कथी छै? एकेटा बेटा पुतहु। अरे, धन सम्पत्तिमे कोनो कमी छै? आँय, चारू टोलमे सबसे धन सम्पत्ति केकर छै? चुनालाल के छै। हँ, आँय, से तऽ एते छै। खेत छै, एते बीत छै, एते पोखरि खनौने छियै, कते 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 खेत ओनाहिते दऽ देने छियै रौ। कहली जोत आ खो। आँय, तऽ हमरा कहबाक चाही ने? ओहो ला झगड़ा झाँउ झाँउ कहते कहते, देखी तऽ चुनालाल के एकेटा बेटा पुतहु आ हरदम झगड़ा करैत रहै छै। आ जते हम कमेलियै सब तोरे सब लए ने रौ। हँ, से आँय? तऽ ठीके कहैया। आ लेकिन कने कहता, हम जते करै छै, एते जे हम बचा के राखलियै से केकरा लए? पड़ोसिया लए कि बाबू। तोरा लए? हँ। लेकिन अखनी तऽ जाइ छियै दुनू गोरा खा लेबै। नहि नहि, अखन तो नहि करऽ पड़तै। चल हरिया के दोकान पर से गैस सिलेंडर आ कथी चूल्हा सुल्हा कथी होइ छै सब उठा के अखन तऽ लाबि ले। अखनी आइ कए लेबै ने? हाँ। आइ कए लेबै, काल्हि सब आबू गैस हेतै अपना हमरा। साँझ से? हँ? साँझ से कऽ लेबै। हेतै। अच्छा ठीक छै, तऽ हम चलियौ तऽ। हँ, जा ने, बनबै छियै। अच्छा ठीक छै, ले वएह ला झगड़ा। हमर बाबू लाखों में एक छै, कते सुधार छै। हाँ से तऽ ठीके कहलियै। गैस आनि देतै तुरंत, अखनी ये कहि देबै। हाँ। खाना बनबै वाला आनि दी बाबू। हाँ। खाना बनबै वाला आनि देतै, लेकिन अपना से बना के खेबै तऽ नीक से खेबै ने। ठीक छै, चलू। कते नीक छै बाबू, कहू। बड़ नीक। ओ हाथी पर चढ़ि के गौर पूजना रहै ने हमरा सन घर वाला भेलो ससुर, देखै छी। हाँ। चलू ने मिल के कुल्हे बने। चलू। अरे वाह रे वाह, कते जल्दी खाना पीना भऽ गेलै, सब किछु कऽ लेलियै। अभी झाड़ पोछ कऽ लै छियै। एकटा कहलियै या दू दूटा सिलेंडर। हमर ससुर, भगवान हमरा जकाँ ससुर सबके देथुन। जल्दी जल्दी सब खाना पीना बना लेलियै या भेल या? हाँ, कऽ लेलियै बाप सब। रे, ये केना के बारे छै ये? ये, अरे बाप रे, हाँ। एना नहि खोलऽ के अहाँ चाही। कने सिखल हत? हाँ, हमरा बुझल छै सब। खाना आर भए गेल? एना नहि खोलब डायरेक्ट। ना। ई ई एतऽ से खोलऽ पड़ै छै, तकरा बाद समय से ई खोलल जाइ छै। ई नहि जे ओ खोल देबै या एकरा खोल देबै या सलाइ जोह चलि जायब। अहाँ नहि, अहाँके हम बुझा देब तहने करब ई सब चीज। ठीक छै। कहियो काल जे अहाँ बीमार पड़िबै तऽ हम पानि गरमे ओ हमरा सिखा दे ने। पहिले एकरा खोल देबै। एकरा खोलि देबै। ठीक छै। ठीक छै। आ एकरा खोलला के बाद तहन एकरा एना बीच में ना पट से बाजती। पट से ना बाजती तब। आ सलाई चाहे एकर लाइटर अबै छै या छी। हाँ। हाँ। एना कह के जे मारबै पट से। पट से। एना। अरे बाप की धऽ लेत। देखू एक बेर ई। हाँ, देखियौ। एक बेर हमरा छै। देखू ना। देखियौ देखियौ, नीचा से बंद छै, रुकू। नहीं नहीं, छोड़ दियौ ना। छोड़ दियौ। भूल गेलियै, हमरा एक बेर ई छुबा दिअ ना। लिअ। बाप रे, अरे बंदूक हे लै लै। बंदूके जकाँ लगैत रहै छै। हाँ। बाबू आबै दे देखा ले, कहू हमर बाबू कते नीक। तऽ सुनू ने। हाँ। खाना पीना सब भऽ गेलै। कनिया, आइ तऽ बुझाय बड़ भराइटी पकौने हैब। हाँ। भऽ गेलै, सब चीज बनि गेलै खाना आर सब। एते जल्दी? हाँ, सब। अरे हमर कनिया में बड गुण छै। हाँ, कहलियै सुनू ने। गैस पर सब दिना करै छलै ने। हाँ। सीखना रहै छलै। अच्छा। अगरा कुल्हा पर करै छलै तऽ मुंह पर धुइयां पड़ि जाइ छलै। चल, हम आनि देलियै ने, कहना चाही, हम आनि देलियै। चल लाब, कथी कथी पकौने छ? कहलियै की हाँ। जे देखलियै कि तऽ जल्दी बनि गेलै। बनि गेलै बाबू, बैठे ने कुर्सी पर। सुनू ने, अहू से आसान तरीका एकटा और छी जे हम अहाँके कहै छी, चलू ने। कहू ने। बाप रे, कनिया कते संस्कारी छलै ने गो। कथी कहियो ने बाबू, सुनते। कहलियै की हे, अहू से आसान होइ छै एकटा ने राइस कुकर अबै छै, ओहिमे पानि आ चाउर राखि दियौ। हाँ। हाँ, आ तकरा बाद पलक जहिना लगबै बोर्डमे, हाँ, फटाक से भात भऽ जायत। बाप रे बाप। कथी कथी? बुझला बाबू? नहि। रसा कुकर। रसा कुकर आ हाँ, ओहिमे रसा लगल रहै छै। है तऽ राइस यानी कि चावल के, चाउर के, चाउर के इंग्लिश में राइस कहै छै। चाउर के इंग्लिश में राइस कहै छै। कते सुंदर। कते सुंदर गो, बाप रे बाप। हाँ, कथी कथी कहै ने कथी? राइस कहै छै तऽ उ राइसे बनाबऽ वाला एकटा बर्तन अबै छै जकरा कुकर कहै छै। मतलब राइस मतलब हम कुकर। बुझि गेल, मतलब खाना पकबै में इहो गैसो से सुलभ होइ छै भात पकबै में उ। हाँ, कते नीक गो बाबू। आ वएह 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 खोजै छ? हाँ। कथी कथी कहऽ चाहै छ? हम बुझ ले, ई बुझि गेलियै, लेकिन कहऽ की चाहै छ? कहलियै कि जो राइस कुकर जे चलैतियै तऽ अहू से आसान होइतियै हमरा खाना बनाबऽ में। कथी फट कहै से छी, कथी? पलक लगैतियै या झट से भात कऽ लैतियै। चट सीना पलक लगैतियै या चट चिन्ना भात भए जेतियै। नहि बुझलियो हम। हमर कहै के मतलब एकटा राइस कुकरो बाबू कीन दह। बट राइस कुकर जे मन हो जे जे मन हेतै से से तोरा सबके चाही है। कहै छै धान घटल जाय आ शौख बढ़ल जाय यहाँ नहि आय। आइ तोरा कुल्हा पर नहि भेल तऽ हम गैस आनि देलियऽ, तब तोरा चाही काल्हि राइस राइस कुकर चाही तऽ काल्हि तू नहि चला सकबह तऽ प्लेन आनि देलक कहबह। ए यहाँ छियै आदमी छह तऽ आदमी जकाँ रह। धान कहै छै कि औकात कुछो ने, अथी सिंहमे तेल ने आ सब तहन बेसी नहि तमसा, ब्लड प्रेशर हाई भए जाइ छै ने। अच्छा नहि लेतै रासा कुकर? नहि लेतै, नहि लेतै, आनि देलियै। मन तब तूफाने भेल जाइ छै। एकरा सबके कुछो के लिमिट छै ने। बाबू। कथी बाबू? आसमान के अपन खाना परसि दे, नहि लेतै छोड़ि दह। सएह समझा दही। समझा आ दी। मन तऽ आसमाने मे उड़ल जाइ छै। कही मन के भुइयाँ मे राखतै आ जमीन पर रहतै, लात जमीन नहि छोड़तै। हे कहियो हेतै। कहियो कहतै हम खाना नहि पकवा सकै, हमरो कहि सकै छै खाना पकबै लए। भाषण करैया। समझा दियै। समझा देबै। निको आदमी के खराब कए कऽ छोड़ि देतै। रस्सा रस्सा एक सीढ़ी पर चढ़ै छै, दोसर सीढ़ी पर, तेसर सीढ़ी पर, मतलब काठी चढ़ैत चढ़ैत ने मकान पर लोग चढ़ै छै। एके बेरमे चाहै छी तू जे भात गिरे वाला मशीन भए जाइ से कीन दे लोकके। जाय दियौ, जतबा छी ओतबे हे! संतोष करऽ के चाही। केहन नीक बुढ़बा जाय तकरो बलो से दिमाग खराब करै छी। लइए कर अहाँके राइस कुकर तऽ 1 महीना 1.5 महीना गैस पर करितियै खेतियै आ गोटे दिना बाबूके कहितियै बीचमे, बाबू आइ काल्हिमे नयामे एकटा सामान एलै भात बनबैवला, मोलायम भात बनै छै। बूढ़ भेलै ओकरा मानि लिअ नहि टूटतियै, मोलायम भातके नाम जखनी कहितियै ने तखनी फट सिना कीन दैतियै। ठीक छै। अहाँ तखनी तते कचकचा देलियै, आब तऽ तामस तऽ खीट खीट भए न। हम जाइ छी काज कर, अहाँ जाउ ने, बाबूके कहबै कि आब नहि हम कहबै एकटा बात किछु। कहै छी, हम कहि देबै, सुनू ने। हँ। कनिया। हँ। बूंद बूंद से तालाब भरै छै। हँ। तऽ रस्सा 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 प्रगति करू ने तब मजा आबै छै। ठीके कहलियै। बुझलियै? हूँ। जाउ खाना लगा दिअ, बाबूके हम समझा देबै, हेतै ने? ठीक छै, बजा नहि अबियौ, खाना लगा दै छी। ठीक। बात बिगड़ि जाइ छै तऽ महाक समस्या होइ छै। बाप बाप होइ छै ने, धीरे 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 कोनो काम होइ छै। कनिआँके तऽ कहै छै जते स्टैंड एकरा दै तते ऊपरमे तऽ उठले जेतै। आ मानतै बुढ़वा कि नहि मानतै?